नमस्कार, सादर प्रणाम। हमर और रामलाल जी के जोड़ी अगर पसंद करै छियै तऽ धीरज इंटरटेनमेंट पर और रामलाल जी पर और मैथिली चांद, मैथिली चांद पर हमरो आरके दुनू जना के वीडियो आबै छै लगातार। लगातार एते वीडियो आब ओहि पर जाके देखू, लाइक सब्सक्राइब कमेंट कर दिअ। कर दिया ने। दर्शक भगवान सबसे ई कहियो सुनीता जी अपने जे अहाँके हाथ में मोबाइल ये ना, कहियो ना, अहाँ सबके हाथ में अगर मोबाइल ये तऽ अखने लाइक आ सब्सक्राइब जरूर करियो अपने सब आ कमेंट जरूर करियो, कियाकि कमेंट करै छै तऽ वीडियो में की कमी कमजोरी छै से हमसब सुधारि कऽ फेर पुनः अपने सबके हम देखायब। ताहि दुआरे एक बेर रिक्वेस्ट करियौ ने, हाथमे मोबाइल निकालू आ सब्सक्राइब करियौ। रिक्वेस्ट करै छी, मोबाइल जखनी चलबैत रहै छियै, देखै छी हमरा आरके वीडियो, तखनी लाइक सब्सक्राइब आओर कमेंट करि दिअ। अगर कोनो गड़बड़ होइ छै तऽ अहाँ आरके कमेंटमे हमरा आरके जानकारी दिअ, तऽ हमरा आरके पता चलतै, तऽ ओहोसँ नीक ओहोसँ अच्छा बनेबै, बनायके कोशिश करबै। आ अहिना अपने सब हमरा हमर आ सुनीता जीके जोड़ी सब दिन बनल रहे आ सब दिन अपने सबके इंटरटेनमेंट करायब, हंसैत हंसैत अपने सबके लोटपोट करा देब। खास करके एहि समाजसँ जुड़ल, एहि घर परिवारसँ जुड़ल हमसब वीडियो बनाबै छी आ बनाबैत रहब। हमरा सभक बाजूमे जब तक दम रहत ना सुनीता जी, तब तक अपने सबके इंटरटेनमेंट करायब। तैँ अपने सब याद राखब फेरसँ धीरज इंटरटेनमेंट, मैथिली चांद आ रामलाल जी चैनलके अपने सब बेसी से बेसी लाइक सब्सक्राइब आ कमेंट जरूर करब। धन्यवाद। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। महेश।